दीदी हाँ आगे दीदी आ कने छी कैला आ झोरा झंटी लग के जाइ छी ओनी महा नैहरासँ ससुरा जाइ छियै तऽ कानबे करबै ने आगे दीदी जाइ छी तू कनि दिन आओर रहिती तऽ नहि होतिया आ देखली कते काकी के मन खराब छलो भेल कथी कहै छी चम्पा रहैके तऽ हमरो मन करै है लेकिन हम मजबूर छी फेर ओतौ काम धन्धा सब देखऽ पड़तै ने तोहर जीजा खानो ने बना कऽ खाइत होतो ताहि लागी जाइ छी आइ गे दीदी जाइ छी तऽ कोनो बात नहि आ काका केना तोरा से गिरते छोड़ि देलकौ नहि दऽ एलौ तोरा केना कऽ हमरा दऽ एतै से कह तऽ मायके ओते तबियत खराब है तऽ मायके देखभाल के करतै ओ हमरा जेतै पुगाबऽ तऽ आइ गे दीदी एक दिन हमहूँ देखभाल कऽ देतियै ने आ रहितियै हमहूँ एहि नहि कोनो बात चम्पा हम चलि जेबै आ कहलियै एगो बात कथी हमरा मायके देखिह कोनो कोनो काम धन्धा सब कऽ दिअ देखै छी बूढ़ भऽ गेलै हमर माय आ कते रहै तबियत खराब भऽ गेल हाँ दीदी एहि लए तोरा नहि कहऽ पड़तौ आ बढ़िआँ से जइहे की हँ तेजू हाँ तेजू ओ ओ ओ चल चट्टा कतऽ जाइ छै ओने कैला तोरा माल चाहे काम के सिवा दोसर बात हमारा नहीं कर अपना बिजनेस व्यापार में लागल छी हम ओ तेल चट्टा दोसर के घर बर्बाद करऽ में तोरा कते नीक लगै छ आँय लेबर में खटि के कमेबै ढौआ तऽ नहि होतै तऽ कथी स्मगलिंग में तू लागल छ दोसर के जिंदगी तबाह करै छह कथी लेबर में कमाई दे हम हमर कारोबार इएह है गांजा गोटी सुइया बेचनाइ केकरो हम घर से बोला के लाबै छी हमर दुकानदारी है ओ तेल चट्टा ओ बिजनेसे करऽ के है तऽ नीक चीज के करऽ ने तू दोसर के बसल बसायल घर जे उजारै छह तू ठीक काम नहि ने करि रहल छह ए खबरदार ऐसा अगाड़ी एक शब्द नहीं तोर घर बिगाड़लू हम हमर कारोबार है एगो बात सुन ले तो अपन मुँह जे है बंद करके राख हमरा बीच में पड़े के कोशिश नहीं करिए तो सार मारल जेबे एगो बात तोहे कहता तोरे कारण से ई समाज बिगड़ रहल है नहीं हौ आँय तोरे कारण से बिजली भाभी के रंजित बाते दुख दऽ रहल है ने तोहे का मन तो चढ़ मन चढ़ेने छह ने आँय रंजित के बोला के लावे छियै से चल गांजा पिए गोटी खाइए आ सुइया लिहे नहीं तू नहीं देबह तऽ तू कथी तोरा कथी खून कऽ देता तू सही रास्ता देखाबह ने तऽ गलत रास्ता पर केना लऽ जाइ छह ककरो ई प्रवचन जाकर केकरो और दी लेकिन हमर बिजनेस व्यापार के बीच में दखल अंदाजी नहीं करिए कहियो जे पुलिस के फेला में पड़बा ना उल्टा टांग के मार देना ई तरबा में तब तोरा आदत छूटता केहन केहन एलै केहन केहन गेल बुझली कि नहीं बिजनेस करै छी ना तऽ अपना दम पर हमरे नाम है तेल चटा बुझली कि नहीं जइए जाइ छै तऽ चुपचाप जो ठीक हम तऽ जेबे करै छी लेकिन तू बात से समझे वाला नहीं छा तू जा जो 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 तोरा सन सन बोलते ना कुछो नहीं हिले वाला है हमर बुझाए घरमे केओ नहि है कतऽ गेलै ई सब ये मैं ये छोड़ो ना ये क्या आ! तोरा के कहल को घर में आवा सोना ले ली ये बाबू कुछ दिन का टाइम लेना है सोना दऽ देत ओना नहि करू ना कथी कहली कुछ दिन के टाइम हाँ बिना सोना के हमरा घर में लिया तोरा आरती उतारबाओ निकल ये हम अहाँके गोर लागै छी एहन बात नहि बाजू ना अहाँ हमरा एहि घरसँ निकालि देबै तऽ हम कतऽ जाकऽ रहबै बात बुझऽके कोशिश करू ना हमर बाबू दऽ देत अहाँके सोना कनि टाइम लगता नहीं तोरा एक बेर समझा देने छियो कि बिना सोना के तू हमरा घर में नहीं है तोरा जत्ता मन हो तत्ता दा अगर बेसी परेशान के लिए तो तबियो लऽ कऽ गर्दन काटि देबो चल फुट सब रे रंजितवा कनिया आब कतौ नहि जेतै, अही घर में रहतै। गए दीदी, तोर दिमाग से नहीं गेल हो? ओइ चोरनिया के तो घर में रखबे? हम अहाँ चोरै छी, हम चोरनी नहि छी। हमरा पर चोरी के कलंक नहि लगाओ। मुंह बंद कऽ के रह, घेउना पसारै छै। चोरनिया नहि छै तऽ कथी साउध छै? रे रंजितबा, साइड में या, तोरा से बात करे के है। गए दीदी, तोहर दिमाग खराब भ गेल वा? कैला ने ओकरा भगवा देलियै तू हमरा? रे, हरदम तऽ नशा में रहै छै चूर। दिमाग से काम ले, दिमाग से। एहिमे कोन दिमाग लगाबा वाला बात है? उ घर में अयलै आ सीधे ओकरा घर से भगाबे के। रे, एकरा घर से नहीं भगा, अही घर में राख आ एते टॉर्चर कर, एते टॉर्चर कर कि सामान दै पर एकर बाप मतार मजबूर भ जेतै। गे दीदी, दिमाग खराब भ गेलौ? एकर भिखमंगा बाप मताई है, नहीं हो दिया वाला। एक बेर गेलो से त खाली हाथ अयली, आब सामान दे तोरा। रे, ई बात तू हमरा पर छोड़ दही। ओहि बेर तऽ तोरा सबके सोना चोरेलकौ तऽ छोड़ देलही, लेकिन एहि बेर झबरी के सोना चोरेने है। अते आसानी से नहीं छोड़े वाला है झबरी। ए, से वाला बात नहीं, नहीं कोनो बात। ओकरा घर में रखा के हो, जे करे के हो दीदी तोरा ओकरा साथ से कर, हमरा नहीं हो टेंशन। चलो घरे। काकिया गए, काकिया गए, गाम वाली काकिया। के हो? चंपा गाय, कहा बेटी। ई ले काकी, तोरा ला सब्जी बना के ले लियो। सब्जी? हाँ। गे बेटी गा, कैला हरान भेला ग आय? एहिमे हरान के कोन बात है काकी? बिजली दीदी रहे छलो तऽ तोरा दै छलो टाइम पर बना के खाइ ला। चलि गेलो तऽ हम बना के तोरा नहि दे सकै छी खाइ ला। ओहनो तऽ एहिमे तोरा दवाई खाइ के रहै। गे बौआ गे, बिजली जे आयल छल हमर बेटी, देखी जे दिन रहल बड़ हमरा कैलक धैलक, मुदा चलि गेल तऽ करेजा फटै छल। आ ओहिमे तोरा जे देखै छियौ तऽ जियरा जुड़ा जाइए, हमरा बेटीके कमी पूरा भऽ जाइए। गे बेटी, तोर जे मुँह देखै छियौ, कोनो नीक चीज बनैयौ तोरा घरमे तऽ दौगते दौगते हमरा लग कुदि कऽ अबै छै, लेने अबै छै। भगवान तोरा जिंदगी दै, एहने संस्कार सबके दियो हे भगवान। हमरा माय नहि है तऽ की भेलै काकी? तू तऽ हमर माये समान छी ने, और जते तोरा सेवा करबो ओते हमरा पुण्य मिलतै। गे बेटी गे, भगवान करे तोरा जिंदगी में हर एक खुशी मिले, सब सपना तोहर पूरा हो गया बउआ। ले ना काकी, सब्जी ठंडा देतौ तऽ नहि नीक लगतौ खाइ ला। अच्छा, लाब। चल ना काकी, हम काटि दै छी तोरा, तू खा लिया, तब हम चलि जेबौ। हाँ हाँ, चल। हाँ। चल। चल। ले बेटी गे, तू खा लिया, चल। हाँ, चल। भौजी, तू खा लू ने। भौजी, खाउ ने। अहाँ आयल हबै तऽ दीदी खाहु ला नहि देने हैत, भूख लागल हैत, लू ने। बौआ, हमरा खायके मन नहि करैया। एहिजा आबिते महा एहि सबके बात सुनि कऽ हमरा पेट भरि गेल। खा लू ने अहाँ, हम नहि खायब। हे भौजी हे, ओकरा आरके टेंशन अहाँ दिमागमे नहि लू, अहाँ खाउ ने, लू ने, लू ने। लाउ। प्लीज भौजी। आब अहाँ जिद करै छी तऽ खाइ तऽ पड़तै। आ गे दीदी, खाद खुना तो दुश्मनों के थरिया नहीं फेंके, आ भौजी के हाथ से केना थरिया तू छीन के फेंक देलिए? गे हमर दाई, बेसी बीच में तू हुकुम नहीं चला। ई केकरा पूछ के घर में खाना खाई है? दीदी, एगो बात कहू तऽ एहि घरमे हम खानो खयबै तऽ हमरा पूछि कऽ खाय पड़तै, एक लोटा पानी पीबै तऽ हमरा पूछि कऽ पियऽ पड़तै। कथी एहि घरमे हमर हक एहि घरमे तऽ आब साँसो लेबही तऽ एहि झबरी से पूछि कऽ तऽ लिअ पड़तौ। चुपचाप हमर सोना निकाल, सोना। गे दीदी, हम तोरा कहै छियौ कि भौजी सोना नहीं लेनी हो, लेने रहतौ तब ने देतौ तोरा। गै, तू अपन मुंह बंद कऽ के राख। सामान हमर हेरायल है तऽ तोरा कथी दर्द होतौ? दर्द तऽ हमरा हो रहल है। 1 रुपया के सामान है, 1 लाख के सोना हेरायल है। ताहि कहू ने दीदी, हम लेने छी अहाँके सोना। हम क्रिया खा कऽ कहै छी, हम अहाँके सोना नहि लेने छी। हम छली तैयो नहि छली तैयो खाली हमरे नाम लगे के। ऐ, तोरा कनला से ऐ झबरी के मन पिघला वाला नहीं है। जाले तू सोना नहीं लके ये भी ताले खाना की एक बूंद पानी तक तोरा नहीं पिया देबो। आय के बाद खाना पीना सब कुछ तोरा बंद है घर में। गई दीदी गई, तू ओते बड़का जुलुम नहीं कर। जब एक और दाना नहीं भाभी खैतौ तो तोहर टहल केना करतौ? काम काम नहीं करतै, एकर मरलहबा नाना आबि के काम करतै। तू जे बेसी बीच में एकर पक्ष लै छीही आ एकरा खियाबऽ पियाबऽ के प्रयास में रहले तऽ तोरो हम खाना पीना बंद कऽ देबो, से याद करिहे। जो अपन काम कर। मुँह कथी तकै छै? उठा छिपा, खाना खाइय। यौ गुरुजी, ई बासमती आ मोटका छुटियबै छियै, जल्दी जल्दी काटू ना। रे रंजितवा, गांजा कटनाइ प्यार सिनेह से जे कटबै ने तऽ पिए में नीक लगतौ। लेकिन एकटा बात कह तो रंजित, केस कटा लेलियै ने तऽ आब तू गजरी लगबे नहि करै छी, भला आदमी जकाँ लगै छी। दोसर के नजर में भला आदमी बनि कऽ तऽ रहऽ पड़तै ने। दोसर के कमाल खाइ छी तू, अते लोक से केना डराइ छै रे? से नहीं है गुरुजी, हमरा घरे शक करी हमर घरवाली। लोग हमरो पर शक करे है कि हम अपन बिजनेस छोड़ दिए आ उ जे इनरजीतबा चश्मा वाला छोरा तोरा दिया कथी कहै छलै, बलू रंजीत के तोहे बिगाड़ने छ। सार के मन जे नहि कैंची पेल दी, लेकिन तोरा हम कहै छी रंजीत, मिलतौ तो ओकरा समझा दिहे। ओ सार एहन बात बजै छल, हँ? ओकरा ऐसे कोन मतलब? सारू बेसी साधु बनी है, हमर लाइफ हम अपना तरीका से जियब, है कि नहीं गुरुजी? सही बात। आ एकटा बात कहता रंजीत, तो अपना बहिन के जे गहना चोरौलही आ ई बात जे गांव में केकरो कानो कान नहीं जानकारी भेलै, ई चीज केना तू पचेलही रो? गुरुजी, हम तो फंस गेल रही, लेकिन पूरा आरोप हम अपना घर वाली पर लगा देलिए, ओकरा फंसा देलिए। एकरा कहै है गजपिया माइंड गुरुजी। से तऽ तू बुधियार छे, मुदा एकटा बात सुन, तू जे देने रही सोना चोरा के, आब ओकर जे हो के कहानी रफा दफा भऽ गेलू, हिसाब क्लियर भऽ गेलू। आब दोसर हाथ मार ला कोनो गहना गुड़िया तब पिएबू। हे गुरुजी, उ तऽ लेबे करबे गाड़ी पछाड़ी, लेकिन 2-3 दिन और भऽ जेतै तऽ। 1-2 दिन हम सहयोग कऽ सकै छियौ, लेकिन दोसर कोनो बड़का हाथ मार आरो। टेंशन नहीं लिअ गुरुजी, हम एगो प्लान केने छी। हे भगवान, हमरा कोनो रास्ता नहीं देखा रहल है। हमर बुढ़िया के मन खराब है, केकरो से पैसा मंगे छियै तो कोई 5 रुपया दिया लागी नहीं चाहिए। एक हमर मालिक, ओकरो हमरा संपत्तिये पर नजर है, कथी करू नहीं करू। एना करै छी, हम अपन बेटिए से पैसा मांगि लै छी, घर आरी बेच के आ सब पैसा ओकर दऽ देबै। के फोन केलकै मोबाइल में? देखी ताले हमर बिजलिए बेटी फोन कऽ देलकै। भगवान हमर पूरे पुकार सुनि लेलकै। हेलो बाबू। बेटी बोल ना बेटी, कैला कोनी छे? कहलिया पैसा के व्यवस्था नहीं भेला। गे बौआ गे, हम अपन पैसा के उपाय में लागले छी, घरारी हम उखाड़ने छी। घरारी जे बिका जेतै ने तऽ हम तोहर पैसा दऽ देबौ। कहलियऽ केकरोसँ कर्जो वर्जो लऽ कऽ हमरा दऽ दे बाबू, हमरा बड़ बात कहै कहै ई सब। गे बेटी गे, गरीब के देखे वाला कोई नहीं रही गे, हमरा कोई नहीं दे पैसा। कनी दिन रुक जो ना, जेनाहिते जे घरारी बिका जते ने तऽ हम तोरा लग पैसा लऽ के अयबौ। ठीक है बाबू, जते जल्दी होइ छ ओते जल्दी पैसाके व्यवस्था कऽ दह। आ कहलियै माय केना है, मायके तबियत केना है, ठीक है ने माय? गे बेटी, तोहर माय बहुते बढ़िया से हो, तू ओकर टेंशन नहीं ले, नहीं कान, तू तू बढ़िया से रह। कथी कही हम बेटी के कि तोहर माय के मन खराब हो, उ तो अपने टेंशन में बोआई है। आय, पैसा के खातिर ओकरा घर के आदमी सब सब दिना ओकरा दशा करी है। कथी करू नहीं करू कुछ समझ में नहीं अभी। अब बड़ उदास बुझाइ छ। की कहू मालिक, बड़ टेंशन में छी, हमर घर बर्बाद भऽ गेल। एनी हमर घरवाली के मन खराब, ओनी हमरा बेटी के टेंशन। अब मालिक है गोर लगी छी, केनो कह के हमरा पैसा के उपाय कऽ दू। हाँ, तोरा पैसा के उपाय हम तऽ कऽ देने छियो, लेकिन तू अपने नहीं लेबऽ चाहै छ तऽ हम की करबो तोरा? ओहि अभी कहै छियो चला आ जमीन पास करा, नाम पर करा, अभी के अभी पैसा तोरा दै छियो। ठीक है मालिक, जमीन आइ नहीं काल्हि हम बेचबे करबे, लेकिन कनी मिला के तो चलू। हमर जमीन के दाम है 10 रुपया, आ ओहि जमीन के दाम 1 रुपया लगबै छियै, ओ कोनो उचित बात बुझायब अहाँके? हौ, तोरा पर एहसान कर रहल छियो, एहन विकट समय में आदमी केओ केकरो जमीन कथी कुछ नहीं दिएला रेडी रही है, लेकिन हम तोरा पैसा दिए लागी रेडी छियो। अभी कहै छियो नाम पकारा आ तोरा हम अभी के अभी हाथ में पैसा थमा दै छियो। ठीक है बौआ, नहीं देबा नहीं तो नहीं कोनो बात, हम दोसर थामन उपाय लगबै छियै, दोसरे हाथे बेच लेबै। आब हमर घरवाली के भगवाने ऊपर है, आब उ मरो या जीवो। देखै छियो के तोरा घरवाली के इलाज करे लागी पैसा दऽ दै हो, ओकरा हम देखबै छियै। यौ मालिक, ओना केला बजै छी अहाँ? जय दीदी। कथी भेल तोरा? एनी तू कतऽ जाइ छी? तोहर सोना देलकू कि नहि देलकौ? रे, ओकर इलाज तऽ हम शुरू कऽ देने छियै, अपने मने नहि देतै, ओकर बाप तऽ छुलकले सोना लऽ के एतै। तू भरम में बौआइ छै दीदी गे। ओकरा हम लतिएलियै जुतिएलियै, एतऽ तकली कि सार बेटीके हम कपारो फोड़ि देलियै, से तू हमरा सोना लाबे के नहि देलकै, आ ई तू कोन इलाज शुरू कऽ देलही? भरम में बौआइ छै तू। रे, तू तऽ ओकरा शारीरिक चोट देलही, लेकिन हम ओकरा मानसिक चोट दऽ रहल छियै। ओकर खेनाइ पिनाइ सब हम बंद कऽ देने छियै। दुइये दिन जे भूखल रहतै ने घरमे तऽ अपने मने जतऽ से होतै ततऽ से सोना लऽ के एतै। फैंटास्टिक दीदी, गुड गुड। आ तू जे ओकरा भूखले रखै छी आ छोटकी जाकऽ भीतरे भीतरे जब ओकरा खिबित होतो तब क्या करेगा दीदी? ओकरो दवाइ हम जानै छियै, ओहन बात होतै तऽ ओकरो हम सीधा कऽ देबै। आँय रे, तू गांजा पी ले छी, अते मुँह कैला महकै हौ? नहीं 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 दीदी, के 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 कहलको, के कहलको? हम छोड़ि देले छियै। देखी केस उस कटा के एकदम जेंटलमैन हीरो भऽ गेल तो भाई। रे, हम नहि बुझै छियै, हमरा सिखबै छी तू? हमरा एकटा काम है दीदी, हम जाइ छियै। जभिए गांजा के नाम सुनै है तऽ बहाना लगा के सीधे निकलि जाइ।